हेलो। हेलो, केना है यौ, हमरा चिन्हली? हम नहि चिन्हली अहाँके, अहाँ के बजै छी? केहन बात बजै छियै? सलहेश मेलामे भेटल छलियै आ हमर तऽ अहाँ नम्बरो लेने छलियै, आ तब केना कहै छियै नहि चिन्है छियै? हँ हँ, चिन्ह लेली। कहू, केना छी? सुनू ने, अहाँसँ हमरा मिलैके मन करै। मिलबै की? कहू, कतऽ आबऽ पड़तै? सुनू ने, काल्हि आउ ने दुर्गा मंदिर लग मिलै लए 1 बजे। हेतै की, काल्हि 1 बजे हम अबै छी। अहाँ तऽ बात जवानके बहुते पक्का आदमी छी। ओ तऽ हम बचपने से छी। कहू, की बात छै? हम अहाँके कैला बोललियै से अहाँ नहि बुझै छियै? एगो लड़का लड़कीके कैला मिलै लए बोलबै है से? अहाँ जब तक अपन मोनके बात नहि कहबै, हम कोना बुझि सकै छी? पागल है। अहाँके कहब तब बुझबै। तऽ अहाँ सब बहुते प्रेम करै छी यौ राजेश जी। ए, तेहन बात छलै? तब तऽ हमर दिल धड़कि रहल छलै। रातिके नींद आ दिनके चैन सेहो हमर उड़ि गेल छलै। हँ चलू, हम घर जाइ छी। हमर भैया बाहर गेल छलै, चलि आयल हेतै। दिन नहि रहबै घरे नहि तऽ खिसिएतै। काल्हि भेटब 1 बजे इएह टाइममे। जाउ। हेतै। बाय। Okay, by. Radha, Radha, कतऽ गेल छलियै? ठुनकी जे गेल छलियै भैया। ले ठीक है, समय सकल ठीक नहीं, ज्यादा नहीं घूम तू। भैया, खाना खेलह तऽ? हाँ, हम खाना खेलिए अपने सब प्रेस का। एकरासँ हम पैसा ठकू तऽ ठकू केना? कोनो ने कोनो हमरा दिमाग लगबऽ पड़तै। आइडिया। ए, ई तऽ राधा फोन केने है। हेलो। हाँ राधा, कहू, की बात छै? हाँ राजेश जी, कहली अहाँके कहने छली हम काल्हि खुम 1 बजे मिलबै, लेकिन हम नहि मिल सकै छी। कहू ने, कोनो सार कुछो कहलक कि अभिये सार के गोली मारि देबै? केकरा से अहाँ प्रेम केने छियै, ओ अभिये अहाँ जानि लेबै। लू, अभिये हम अबै छी। अहाँ कतऽ छी? अहाँके आबऽ नहि पड़तै। हँ, देखू ने, अहाँके कहने छली ने हम भेटै लए अयबै, लेकिन हम अहाँसँ नहि आबि सकै छी भेटै लए। हमरा समस्या भऽ गेलै घरमे। कोन एहन बात है? कहू ने, अहाँके समस्या ओ हमर समस्या छै। हमरा कनि पैसाके जरूरी पड़ि गेलै। कहू, कते पैसा चाही अहाँके? पैसाके कनि मनिके भाँज लागि गेल है आ 1 लाखके जरूरी है। लू, अहाँ चिंता नहि करू। 1 लाख रुपैआ लऽ कऽ अखनते हम अबै छी। कतऽ आबऽ पड़तै से कहू, हम अखनते अबै छी। अपना आओर भेटल छलियै ने, ओएह जगह आयब। हेतै, हम अबै छी। राधा, राधा, अहाँ एना केला करै छी? हम अहाँके कते दिनसँ फोन करै छी, हमर फोन नहि अहाँ रिसीव करै छी। हमरा केला इग्नोर करै छी अहाँ? अहाँके कथी भेल है से हमर फोन नहि रिसीव करै छी, हमरासँ बात नहि करै छी अहाँ? किया? अहाँ एना कैला बजै छियै? एहन कोनो बात नहि है। हमरा घरमे समस्या है। हमरा अभी जाय दू, हमरा बहुते टेंशन है, बुझलियै? अहाँके घरो गेल छली, अहाँ नहि भेटलियै। हम बार बार फोन करै छी, हमर नंबर अहाँ ब्लॉक कऽ देने छी। अहाँ हमर घरे कैला एबै? हमरा से अहाँके कोन मतलब है? एक बारी कहि देले से समझमे नहि आबैया? राधा, अहाँ एना केला बजै छी? हमर दिलके साथ अहाँ केला खेलबाड़ करै छी? हम अहाँ बगैर एको पल नहि रहि सकै छी। हमरा लागी अहाँ कैला मरै छियै? जब हम अहाँके पसन्दे नहि करि रहल छी तऽ हमरा लागी अहाँ बताह नहि बनू। पहिले तऽ अहाँ एना नहि बजै छली। हमरामे कोन एहन कमी रहै? अहाँ किया बदलि गेली? हमरा किया एते इग्नोर करै छी अहाँ? पहिले तऽ भेटै छली तऽ बड़ नीक बात करै छलियै अपना सब। एक सालसँ बड़ नीक हम अहाँसँ प्रेम करै छी, अहूँ प्रेम करै छी, साथे साथे रहब, आ तब किया हमरा एते इग्नोर करै छी अहाँ? जे बात कहली ने ओ बिसरि जाउ, याद करि कऽ कोनो फायदा नहि है। आ जे अहाँ सोचै छियै ने से राधा हमरासँ प्रेम करत, ओ जिंदगीमे नहि हम अहाँसँ प्रेम करब। अहाँ एते कठोर भऽ जेबै, हमरा अहाँके कोनो नाता नहि रहतै ऐसा? आँय, अहाँके लागे हम जान तक दै लए तैयार छी, आ तब अहाँ हमरा एते इग्नोर करै छियै? अहाँके लागे हम कुछ भी कऽ सकै छी। आइसँ हमरा अहाँके कोनो नाता नहि है, नहि रहतै। चाहे अहाँ मरू आ चाहे जरू, अहाँसँ हमरा कोनो नाता नहि है। लू, ई बैग में 1 लाख रुपया छै। एहन समस्यामे अहाँ हमरा साथ देली, ओहिके लागे अहाँके बहुते धन्यवाद। हम जाइ छी, दोसर दिन भेंट करब।